बरगढ़ उप कारागार परिसर विपुल परिमाण कफ सिरप जबत करिछि बरगढ़ टाउन थाना पुलिस। कारागार परिसर रे सरकारी कोठारे रहुतबा जेलर स्वीपर आकाश सिंदिरिया घर 2000 रु अधिक परिमाण कफ सिरप जबत करा जायछि। तेणु स्वाभाविक भाव में प्रश्न उठुछि जेल भितरे निशा कारबार चली के जड़े जेल कर्मचारी निज घरे कहीं विपुल परिमाण कफ सिरप रखिथिले। कफ सिरप को निशाखोर व्यक्ति निशा भाव में व्यवहार करते। तेणु जेल रे थिबा विचाराधीन कैदी को जेल स्वीपर आकाश जोगाई देउथिले बोली चर्चा होछि। अन्यपटे जेल परिसर रे एही निशा कारबार चलिथिबा बेले जेल अधीक्षक अंजलि पटेल केमिति जानि पारले नाही एहा मध्य संदेह बढ़ाउछि। जेल स्वीपर को थाना रे अटक रखी पचराउचरा करुछि बरगढ़ टाउन थाना पुलिस। तबे तदंत परिसर को व्यापक करी दोषी विरोध में कड़ा कार्यानुष्ठान नियाजिबो बोली कहिसंती तदंतकारी अधिकारी। आपण माने देखि पारुछंती जे किपरि बस्ता बस्ता कफ सिरप रखा जाइछि। तबे जेल मध्यरे केमिति कफ सिरप आसिला ताकु नै प्रश्नवाची सृष्टि होइछि। तबे जेल मध्यरे उप कारागार मध्यरे निशा कारबार चलीथिला कि कारण अनेक समय देखिबाकू मिले जे कफ सिरप को लोक माने निशा हिसाब रे व्यवहार करिथांती। तबे एते कफ सिरप थिबा सत्वे किपरि जेलर जानि पारले नाही ताकु नै मध्य प्रश्नवाची सृष्टि होइछि।